आब रे आब जाइ छी जाइ छी। ओहि कहलकै एकटा तरकारी लाबै लए जे पठेना छै, गेले हेतै, एतै सौंसे गाम एकदम गप सराका कर कऽ धिएतै तब एतै, अखनी एतै? अंगना घरके राज काज सबटा हम करबै, सब चीज करबै। तब कतऽ गेलियै? तरकारी आने गेलियै, लए कऽ एलियै कि नहि? कनिया ये। हाँ। गेल रहियै तरकारी लए, गेलियै ने तऽ ओकरा की भेल? तरकारी लाबऽ गेलियै तऽ की भेल? नकसुरका के दोकान पर पहुँचलियै, बुझलियै? उठि कऽ बाजू, उठि कऽ बाजू, कथी भेल छै? बाजै। आबि तऽ आबिते आबिते लुद छिना जे बैठ रहै छै मरन जकाँ। तऽ पैसा अचरेमे सँ खुलि कऽ पता नहि कतऽ गिर गेलै। अहाँके सब ने अचरेमे से पैसा खसैया। काल्हि बहुत ना देने रहू पैसा, कहै छै खसि पड़ै छै। करै छै कथी पैसा? जाकऽ ठुसि नहि लै छै मुँहमे? कनिया, हम किछु नहि खाइ छी। हमर मुँह अहाँ सोहि कऽ देख सकै छी। मुँह कथी हम हम ओहिने चाहके मुँह सुंघै लए जायब? लगोमे जाइ छी तऽ हमरा गन्हाइ छै अहाँ। कनिया, बात मानू ने, नहि हेतै ने तऽ तीसी छेबे करे, ओकर दालि आ रोटी बना लिअ। दालि रोटी तरकारी, पैसा की केलिए तकर हमरा हिसाब लाबू। एतऽ अहाँके खातिर हम अथी खोलि कऽ नहि राखि देने छियै। हमर घरवला ओतऽ कमेतै, अहाँ गमेबै एतऽ आबि कऽ। कनिया। दू दूटा बच्चा पढ़ै छै अखनी हमरा। ओतऽ इसकुलके फी तीरऽ पड़ै छै, सब ठेका तीरऽ पड़ै छै, दूधके तीरऽ पड़ै छै। हाँ, अहाँके पैसा देने छियै, उड़े उड़े जाय एना छै। पैसा की केलियै से कहू हमरा, पैसा की हरा केलियै? गेलै कनिया, नहि छै हमरा लग। केना कऽ हरेलियै पैसा? पता नहि, एहिमे सब भात खाय लए हराइ छै? भात खाय लए, भात खाय लए हराइ छै? कहै छियै कोना नहि खेबै कहि कऽ, बिसरि गेलियै कहि कऽ। हाँ। कनिया, ई की बाजि रहल छी? आइ तक हमर बेटा जे छै से एक बेर पलटि कऽ नहि तकलकै। वएह खातिर बेटा बेटा के नहि देखै, बेटा के नहि करैया से वएह खातिर नहि करैया ने। बेटा लए तऽ चिकन चुनमुन भए कऽ बजै छियै। हमे बुझै छियै ने अहाँ केहन छै कहि कऽ, हमे बुझै छियै ने। पैसा लए कऽ जाउ, पैसा लए कऽ जाउ, पैसा लए कऽ जाउ, जल्दी पैसा लए कऽ जाउ। कतऽ हरेलियै, की केलियै से नहि तऽ आइ तोरा हम देखी की करै कनिया, किया ने बात एना नहि, एना नहि, एना नहि। हमरा विचार न जाय, कतौ मरियो जेतै तऽ नहि हेतै। अथी लोक मरै छै ने कनिया। बुढ़वा बुढ़िया जाकऽ। कोनो अचरा के गेठरी में हमरा प्राण नहीं बान्हल छै जे हम अचरा के प्राण नहि गेठरी छै के तऽ खोलि पोखरिमे दिए जाकऽ डूबि जो, और पोखरिमे जाकऽ। प्राण हमर उड़ि जेतै, एना नहि भऽ सकै छै कनिया। हमर कतऽ हम के नहि भेटतै, कतऽ पैसा खायमे गिर देखा गेलै। दे ने, जा 10टा रोटी नहि खेतै ताब ओकरा पेटे ने भरतै। खाय लए कहाँ बिसरै छै? जा कोनो काम हबै कर के आबै। नहि तऽ लाउ कनिया, हम अहाँके तीसी लऽ कऽ आबू, हम अहाँके तीसी के दालि बड़ नीकसँ छौंक कऽ बना देब। तीसी के दालि वालि नहि बनतै। पहिले पैसा कतऽ हरेलियै, की करलियै, जना खइयै तना के लए कऽ आबू। तऽ हमरा घरमे बैठू जाउ, नहि तऽ आइ कनिया बा आब रे आब जाइ छी, जाइ छी। जल्दी जो। तोरा भेंट नहि होइ छौ हमरा से। बच्चा जे छै ने, ओ छन्नर करने घुरै छै। ए, एना सुनियौ तऽ। हाँ, की भेलै? एना जे मतलब कि टोला पड़ोसी में कुछ होइ छै, अहाँ सब कान में रुइ लए कऽ सुतल रहै छियै? ना, हम नहि जानलियै, कहबै तब ने बुझबै। नहि जानलियै? बेचारी जे ललमुनिया यऽ, काकी हमर, ओहि टोल में रहै छै ने? हाँ, रहै छै ने। से जे ओकर पुतोह गज्जन करै छै बेचारी के, आठ चोटी के मारि मारै छै, बुझलियै? ओकर पुतोह घरे पर छै? तऽ घर पर नहि रहै छै तऽ छप्पर पर रहै छै। ना, हम कहलियै लहरा गेल रहे, तब ओहि दिना आबै रहियै तऽ हल्ला सुनियै, हम ओते ध्यान नहि देलियै। गैमे डेली डेली बेचारी के मारै छै, खाय लए नहि दै छै, बुझलियै? एते गुमा गज्जन करै छै ने, की कहब, हद से ज्यादा करि देलकै। बुढ़िया एक नंबर छै हे, बुढ़िया बड़ा सजन छै। हमरा मिलैत रहै छै कखनो तऽ पुछलक की बौआ की समाचार, तऽ हम समाचार आर कहलहुँ। बहुत सजन छै ने, तऽ अहिना जहाँ बुढ़िया सजन छै तऽ ओकर जाके कम से कम फैसले अथी फैसला करि देबै तऽ नहि हेतै? कए देबै ने। हमरा नहि मिललै बुढ़िया एहि बीचमे। ओना सुनै रहियै हल्ला दम गेलै। है? पुतहु छै, साउस छै, तऽ कोनो चीज लए बोलै गै हेतै। माय, सुनायमे आबै छै, मारते मारते बुढ़िया बेमार पड़ल रहै एक हफ्ता तक, बुझलियै? कोइ एक चूड़ी पानि नहि देलकै गाड़ीमे। कहू तऽ, एके गो बेटा छै, आइ बेटी नहि बाप देलकै रे बाप, भगवान एहन जुलुम तब ने कए ओकरा रहल कोइ छै। नहि देखै छै। आ ओ बेटो छै बाहरमे, मौगी बाहरके फायदा उठबै छै। बेटा रहतियै तऽ एना हेल देतियै? नहि, मौगियो आइ काल्हि के मौगियो सब कनि पाकल पड़ो नहीं करै छै, बुझलियै? बड देखियौ, पठुरी मौगी सब आइ पाकल काल्हि परोड़ छै ने तऽ पाकल परवल के ने उठा के अगना से फेंक दियौ अहाँ सब मिल के, के। उ बुझलियै? हेतै, उ तऽ करबै से ठीके छै। हम चाचा के कहबै, चाचा एतै समझौता देतै। देखियौ, ठीके ओना नहि छै, हमरा एना मिलतै सुनू तऽ हम कहै छी, कहबै कान ने। खोलि कऽ सुनि लियौ। अहाँ ओहिना लबर लबर करै छियै, बड़का बड़का बात फेकू नहि, ठीक छै? जाउ, हम अहाँके कहलहुँ या हम ओहि टोल जाइ छी सबके कहै लए, अहाँ ओहि टोल जाकऽ आ सबके बजेने आबू। देखियौ ओकर बहुत व्यवहार बहुत अथी करै छै, अन्याय करै छै। हमर मायके गजन करतै काल्हिके, उ टोलमे सबके पुतहु गजन करऽ नहि लागतै। एनामे तऽ संस्कार बिगड़ि जेतै, बिगड़िए देखा देखीमे काम खराब भए जेतै। आइ ओहि बुढ़ियाके मारै छै, काल्हि ओकर पुतहु हेतै ओकरा मारतै। एनामे तऽ बस जुलुम भए ई जेतै। बेचारी मतलब कि बुढ़िया भोलापन छै, बुढ़िया तऽ बड़ नीक सीधा छै। सादा छै तब ने झेलै छै। आँय, दोसर साउस रहतियै तऽ एना गुदानतियै? बुढ़िया बड़ कहतियै नीक छै। हमरे अर्जर, हमरे राज काज आ हमरे पर राज करै छी। आँय, ठीक छै, जाउ अहाँ जल्दी, हमहूँ आबै छी ओन्ने नहि से ठीके बजा छै। कऽ। बुढ़िया तऽ एहन सजन छै जे हमरा आरके कतौ मिलै छै। आहिरे बा, आहिरे बा, आहिरे बा। ए, सुनो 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 सुनो, अरे की भेलनि? ई साँझके जे छै से बाधे बाधे ठुनकै जाइ छथिन। लोक साँझके घर जाइए, साँझ दै छै, भगवानके गोर लागल, आ ई जे छै साँझे साँझे कनै छथिन। साँझक कननाइ नीक बात छियै? की कहियन चाचा, कहै छै घरके मारल आरू बाधे बाधे भागल। किनका बताइए? आइ जखन दोसरके मेटर रहतै तब ने हिनका किछु बतेबै। हँ, हँ, ई सही तऽ बात छै। जानिते छथिन जाय हमर घरवला आइ 10-15 साल भेलै आइ गेलै पंजाब से, वापस नहि एलै, कतऽ गेलखिन नहि गेलखिन। हँ हँ आ एगो बेटा रहै, तकरा हम बियाह शादी केलियै जे हमर पुतहु घरमे रहतै तऽ एक चूरू पानि देतै समय पर, काम काज सबटा देखतै। आ ताहि खातिर तेहन चारनी, तेहन खानदानके डाकनी कुलक्षणी हमर पुतहु चलि एलै। एक रत्ती फुटली नजर नहि हमरा देखऽ चाहै छै, नहि खाय लए नहि पी लए, हरदम एरे मुखे धुनि दै छै। हे भगवान, ई तऽ घरक सब काज करै छथिन, बाहरो काज करै छथिन, एको बेर बैसल नहि रहै छथिन। एहन मने साउस, काजुल साउस, आ ओ ओकर अर्जल छियै, ओकरा सएहके अर्जल छियै। ई तऽ अपना जगह जमीन पर हिनकर सैंयक सबटा देल छियनि, आ अखन सैंयो हिनका देखरेख करै छनि, कमाइ छनि, खटाइ छनि। किछु नहि छै हमर, हमर किछु अर्जल नहि छै, आब सबटा ओकरे भऽ गेलै। एतबे नहि, आइ हमरा चौक पर भेजलखिन जे दूध लागऽ, गेलियै दूध ला, ताबे दूध बिक गेल छलै। आ तकरा ओहो नहि भेटलै। आँचरामे पैसा लऽ कऽ गेलियै, पैसे हरा गेलै। होइ छै, हरा जाइ छै लोक तऽ आ ककरो से उधारो लऽ कऽ लेतियै रहए तऽ दूधो नहि रहै, दूधो बिक गेलै। एलियै कनिया, ये पैसा हरा गेलै, नहि छै। ताहि खातिर उठा उठा पटकलखिन, उठा उठा घरसँ निकालि देलखिन। हे राम, कहू अगर हमरा पैसा लेल- हराइए गेलै तऽ दूधक पैसा कते हेतै? अरे 60 रुपैआ हेतै, 120 रुपैआ हेतै, 100 रुपैआ हेतै। तऽ ई लेल लोक की करतै? साउसके मारतै पीटतै? हमरा लेल दुनिया में आब केओ नहि छै। हे, पैर नहि पकड़ो, पैर नहि पकड़ो, तऽ बड़ा आब जुलमक गप हमरा छै। इएह छै जे दुनिया में आब हम कहीं नहि छै, मरि जेबै हमे। उठो तो, उठो, उठो ती, उठो। बड़ा जुलमक गप छै। एना जे करतै तहन तऽ दोसरो देखतै, दोसरो सिखतै। आँय, जहन हिनका सनक काजुल साउसके ई दशा करै छै, आ जे साउस मानि कऽ चलो जे काज राज नहि करै छै या सोचै छै जे आब हम बूढ़ भेल, हमर बेटा पुतोह करय, तकर की दशा हेतै एहि गाँवमे? आब किछु होय काका, आब हमर वएह कलुप भऽ गेलै हन। जाइ छियै कतहु धसि जेबै, मरि जेबै कतहु, आह, फसरी लगा कऽ हे मरि हे, जेबै। ई काज नहि करियै। आब हम हमरा कऽ लेल जोड़ै छियै। केओ नहि छै दुनिया में। अरे घर तऽ हिनकर फाँसी पड़िए जेतनि, हमहूँ सब फाँसी पड़ब। आँय, जेहो काज राज यऽ सबटा हमरा सबके जे चौपट भए जायत। ठीक छै, स्थिर रहू। हम जरो जनानी कहै छियै बुझाबै लए, आ गाँवोमे एक दू ठाम बाजै छियै जे घरमे बड़का कलह छै, आ कहियो कोनो ने कोनो बात भए जेतै से शासन करै लए एकरा पुतोह पर, ललमुनिया पुतोह पर, बुझलखिन? ठीक छै, ठीक छै, समझा बुझा चाचीके केन कहथिन आबि कऽ समझा देला। आ गोर लागि कऽ कहै छियनि हमर नाम नहि बतेथिन, नहि तऽ अच्छा बड्ड ठीक छै, बेर मारब। ठीक छै, हिनकर नाम ने हम कहबै जे हमरा तऽ सौंसे टहलैत रहै छै। जाइ छियै कनिया, कते दिनसँ कहै छलै आबै लए, नहि गेलियै हन। ओ की करै छै कनिया? हँ काकी, बैसू। कथी करै छै दालि के अभी? आइ बैसू, बैसू, जाइ छियै आब पकबै लए। देखियौ, खसबो करतै। हमरा तऽ एहन मचिया बैसै लए अपने लिअ, गिरै बैसू। छै। जाइत रहियै, वएह बिछैत रहियै, कहलियै कि दालिमे कनि अथी कंकड़ पत्थल छै। अच्छा। वएह बिछै छलियै। ये केना छै समाचार? ठीक छै, अहाँ ठीक छी? बाप रे, बड जाड़ होइए, जाड़ बढ़ि गेल छै ने। जाड़ तऽ देखै छियै सबके ने, होइ मन छै, खराब हमरो भए गेल होइ छै। है, लेकिन चद्दरि हम चारे पर छोड़ि देलियै ताहि दुआरे एनाहिते एली हन। अच्छा, बुझलियै? केना छै तऽ कहू। ठीके ठाक छै। अहाँ समाद नहि भेजने रहियै तऽ कनिया अपना काम से हँ, तऽ कहलियै फुर्सत कहाँ नहि होइ कहियो आबै छै छै, भेटै ताहि लए, दुआरे कहियो। बुझलियै? बुढ़िया कतऽ अछि? तऽ कतहु मोर, हमरा तऽ ओकरासँ की कहब, नाक धरि हमरा भए गेल छै। ओकरा तऽ मन की होइ छै जे कतऽ जाकऽ ओकरा मारि दी। हम कोनो काम करै छियै, कोनो काम नहि करल होइ छै ओकरा बुते। असगरे घरसँ लए कऽ बाहर धरि हम राज काज करै छी। एक दिन तरकारियो लाबै लए पठबै छियै तऽ जाकऽ पैसा हरा आबै छै। ओहो पाइ हरा दै छै? आइ बहुत ना जाकऽ हरायल, आइयो हरायल। आइ पाइ गेलियै नहि- दू हत्थी सटका दए कऽ बड सुनू ना, पठेलियै। बुढ़िया पाइ नहि हरबैया। बुढ़िया अहाँके गाँवगीर है, बुझलियै? बहुत तेज दिमाग के लोक यऽ। हँ। बुढ़िया रखैत हैत आ भतीजा सबके सेल करत पैसा बुझलियै करतो हेतै तरका सब्जी के मुँह के चम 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 एगो चम चीज करैत रहै सुनू छै ने धिया पुता की कहै छै एगो चीज कहू बच्चा छै जे पाइ हरा कऽ चलि एतै सएह तऽ हमहूँ कहै छियै ने आँय? काकी जे केना कऽ हरा देतै जब दै छियै एहन के हाथमे गनि कऽ दै छियै जादा ओकर तरकारी लए कऽ आबियै तऽ कहि कऽ जाकऽ खसा आबै छै कहै छै खसि पड़लै हरा गेलै ओकरा दोकान लए हरा गेलै अहाँके खिलाफ हरदम करैत रहै है बुझलियै हमर खिलाफ? हँ हम अही दुआरे एलहुँ हन एहि साँझ खिन कऽ नहि तऽ हम नहि अयती हमरा अपने घरमे बहुते आ तऽ काम ओकरा अछि। छोड़बै नहि हम कतऽ जा की सब बाजै छै काकी की सब बजैत रहैया हमरे अंगनामे हमर छोटकी दियादनी नहि अछि हँ, हँ। जेहने अहाँके सास तेहने पेनिया बजबै वाली ओहो छै तीन ओ पौआ तऽ तेहन छै बुझलियै छबे ने? केल छै तऽ ओएह नहि ने। नैहरा बासै छै ने ससुरा बासै छै अहाँके जब भिन करेला से वएह अथी से ने तऽ हमरा भिन करा देलकै तऽ हमरा कथी भऽ हँ। गेलै से कहू ने ओकरा भिन करेने हमर पेट नहि भरै छै वएह तऽ से नीके पहिले से कहू रहै ने। छै ओकरा से आँय? नीक से रहै छै तब ककरो खराब सोची तऽ भगवान खुद ओकरा खराब करै छै हँ। सुनू ने अहाँ की कहैत रहैया हमरा मारैया पीटैया खाय लए नहि दैया कोन भगवानके कसूर केने छलियै जे एहन पुतोह हमरा भगवान मरियो नहि जाइया हमर पुतोह से कहैत रहै हमरा, जे मरियो नहि जाइ छै कहि कऽ। अहाँ ओतबे सुनलियै हन नहि एहिसँ नीक तऽ दुश्मनोके पुतोह हेतै बुझलियै ने तऽ कनिया हम ई कहै छी जे बुढ़ी देखियौ हमरा अहाँके तऽ एक पेट छै छै ने हँ, हँ, हँ। आँय? अहाँके बात हम नहि कतहु बाजै छी आ हमर बात अहाँ नहि कतहु बजै छियै आँय? नहि से तऽ नहि बाजै छियै से पहिले कहू। लेकिन आइ ओकरा आँय? हम आइ ओकरा आबऽ देतै आब खाली आबैए देतै आइ ओकरा हम आइ मारिए देबै आइ हम अते मारि हमरा देबै विष की छुटि गेल छै सुनू ने एगो चीज की करब खाय लए देबै बुझलियै आ तहन ओकर जिएके छपटि देबै जे नहि रहतै जी आ नहि बोलतै वएह बुझलियै तऽ ने करऽ लए चाहै छियै कहियो तऽ मन होइ छै कि जे कखनी एकरा मारि दी दू हत्थी अथी दए सुनू कऽ ने, अपने मरबे करतै बुझलियै आ जखन मरि जेतै तऽ कहबै घरमे लोकके जे पेट झड़ै छलै रातिमे लऽ गेलियै डॉक्टर लगमे अपने मने मरि गेलै कथी करियै हम बुझलियै ने हँ, से ठीके कहबै कहलियै। बदनामो नहि हैब कनिया सोचि समझि कऽ काज करब आ जाइ छियै अङ्गनामे बुझलियै साँझ पड़ि गेलै तऽ कते काम रहै छै से तऽ अच्छा बुझले हेतै अहाँके। हेतै ओ हो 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 हद होइए गाँवमे हे सुनऽ बौआ सुनऽ हँ चाचा हौ तोरा सबके बान्हल यऽ जे जवान छह काजो राजो करै छह तऽ तहिना खेबो करै छह हँ, हँ, हैं? हँ। लेकिन एकर मतलब ई नहि ने छै जे काजे राज करी खाय आ खाली टहलबे करी नहि कुछ अरे हम बूढ़ पुरान ककरो झगड़ा लड़ाइमे तऽ जा कऽ बुझाइए सकै छी आ दूगो बाते जे कहतै तहन तऽ हमरा सबके बर्दाश्ते कए कऽ तू सब कनि टाइट लोक छहक बजबहक तऽ अथी हेतै बुझलक ने तूहों सब कनि एगो हेरिया बनाब ककरा दिया कहै छह अरे कहै छियै ई जे छै ललमुनिया आहा बेचारी साँझके कहै छै साँझके लोक कानै नहि छै लक्ष्मीके समय आ से बाध देने जाय कानैत जेना लगै जे मटुअर बटुअर केओ नहि छै आ हम उम्हर खेतसँ अबैत बुझलहक आ कहै छियै पैर पकड़ि हकैत पड़ि कऽ मतलब हकपुत्तर भए कऽ कानै ओ बुढ़िया बुढ़िया तऽ भगवान छियै हो। हाँ। बुढ़िया तऽ देवता छियै आ तै बुढ़िया के गजन हौ, ओकर कहाँ पुतोहु। दिन ओ डेढ़ फुट्टी एगो पुतोहु छै देखै सुनै कतयसँ लाबल सुनलियै छै? हँ जे बड़ सुन्दर छै लेकिन की जान गेलियै जेहन बिसुन बिलाड़ि छै एहो 100 रुपैआ हरा गेलै बेचारीके ककर ने कतऽ लाख लीख हरा जाइ छै आ ताहि रुपैआ लेल जे छै से ओकरा कहाँ दिन झोटा पकड़ि कऽ लिरियेलकै हँ गारि बाप रे बाप। एहो हे सुन ओकर जे छै ओकर सएह अर्जल छियै हौ ओ खेत पथार सब किछु अन्न पानि अखनो जे छै से बुढ़िये बुढ़वा सबटा करै छै बुढ़िया बाहरोसँ नहि कमाए कऽ- करे ने तऽ मरि जेतै ओ देखैये टा मे चमचिकनी छै ओकर पुतोहु बुझल ने करनी नहि छै ओ बुढ़िया छै धनि जे हो रहल छै एते राजपाट वएह बुढ़िया के अथी से लागल हौ बुढ़िया के कहब से हमरा किछु आब डर होइए ओ पूरा कहै जे नहि काका अगर ई सब अथी सब नहि करथिन पर पंचायत नहि करथिन ओकरा बुझेथिन नहि तऽ हम जाकऽ पोखरिमे डूबि कऽ मरि जायब एहन घटना सब नहि, कए गो ई होइ छै सब ठीक छै चाचा भने हमरो कल हँ हम दू चारिटा आदमी के कहै छियै हँ, हँ, हँ। आ तू जते तोरा मेल के छै बूढ़ पुरान ओहि सब गोलिया के आ ओकरा एकदम डाँट पूरा फटकार के एकदम कहब जे देनाइ से जे कहबै तऽ ओहिठाम से जे छै लक्ष्मण रेखा खींच देबै जे देबनि हिनका अथी ओ लग से, अलग रहतै अपना नैहरमे अलग टप्पो नहि ठीक छै देबनि। ठीक आइ जे हमर घर वाला रहते तऽ ई गंजन नहि हेतै कतऽ गेलियै कतऽ गेलियै आँय नहि कतौ कनिया भराठा पर गेल रही अना ई मुँह नहि चारू बगल बौआल फिरै छै हँ हँ करना फिरै छै सौंसे गामके सुनै ना फिरै छै हमर पुतहु मारैया कहि कऽ आँय कनिया की आयल रहे कहै हमरा लोग लोग आयल रहे की कहै आयल रहे हमरा जब पुतहु सासु के दुख दै छै सासु कथी करबो हम आगा आँय कनिया हम कहाँ केकरो किछो कहलियै आब केओ आदमी आबि जाइए अङ्गना तऽ हमही हुनका सबके भेजै छियै आँय अपने आबि जाइ छै तऽ हम की हमही करी ओकरा सबके भेजै छियै ई नहि कहै छै जे जाकऽ हम सौंसे गाम ठड़ा करना पड़ै छै हमर पुतहु एना कऽ एकरा छोड़बै नहि हम नहि छोड़बै कनिया नहि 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 कनिया निकल निकल आब नहि निकल हमरा पैर तोड़ू। बाप रे बाप रे, गन्ना गन्ना आब नहीं, आब नहीं, आब नहीं। फांसियो लटक मर जेतै तऽ नहि हेतै। थारी के पकड़। कनिया आ जो, थारी। जो जकरा लग गेली ना कनिया बिना थारी। करेला हमार हमार खेरहा गेली जकरा लग करेला ओकरा तो खाए ला आ जो ओकरा लग खाइया रही। अहाँके खिस्सा हम कहे नहि केलहुँ, केकरो लग हमर नहि बजलहुँ। खिस्सा, हमर खिस्सा सौंसे गाम केना फुरै छै? सौंसे गाम के लोग रास्ता नहि चलऽ दै छै अखनी हमरा। अपना घर के खिस्सा कतौ नहि कयल जाइ छै। जो ई लोग थारी सब मांगि लऽ मांगि के चाटिह आ ओनरिया हमरा ई थुथुन नहि देखा हमरा ई थुथुन। कनिया। चल निकल, निकल। कनिया थारी लऽ कऽ जे भीख मंगाबै छी, आइ हमरा सएह बेटा के कते मान मर्यादा रहे सब मिट्टी में मिलावे ला हम नहीं चाहे छी। आ नहीं कनिया, जाइ छी, जाइ छी, थारी नहीं लेब। एको बेर आबि जा नहि हमरा अंगना, आबि नहि सकै छी, टांग नहि अड़ा सकै छी। हे दाता दिनकर, सबके बेटा पुतोह दियो, लेकिन एहन कलमुही ककरो नहीं दियो।